आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 3 अध्याय के 7 पद आर 8 पद के देखब। ई तब छठमा पवित्र काज करबाक लेल प्रश्न प्रभु परमेश्वर कऽ रहल छलाह। अब परमेश्वर लोकक किछु करबाक लेल बाजि रहल छथि। अहूँक वा हमरो परमेश्वर किछु बाजि रहल छथि कि करियौक। अर्थात प्रभु परमेश्वर अपन पुरखाक दिन सँ अहाँ सब हमर विधि के टलाइत आयल छी आर तकर पालन नहि करै छी। अहाँ हमरा दिस फिरियौक तहन हमहूँ अहाँक दिस फिरब, सेना के यहोवा के वचन छनि। मुदा अहाँ पूछैत छी जे हम कोन बात में फिरी। परमेश्वरक लग में बहुत बहुत प्रश्न छनि कि मनुख करैत, मुदा मनुख एहन छथि कि परमेश्वर सँ प्रश्न कऽ दैत छथि कि मुदा अहाँ पूछैत छी जे हम कोन बात में फिरी। मलाकी पोथी 3 अध्याय तकर 7 पद। एक बेर आर देखियौ हमरा संगे। अपन पुरखाक दिन सँ अहाँ सब हमर विधि के टालि रहल छी आर तकर पालन नहि कऽ रहल छी। अहाँ हमरा दिस फिरियौक तहन हमहूँ अहाँक दिस फिरब, सेना के यहोवा के यैह वचन छनि। मुदा अहाँ पूछैत छियनि जे हम कोन बात में फिरी। ओ सब तऽ बड एहन चलाक लोक छलाह। ओ सब परमेश्वर सँ बजलाह, अहाँ कहैत छी जे हमरा सभक अहाँक लग मे घुरि कऽ अयबाक काज अछि, मुदा हमरा सब तऽ अहींक लग मे छी, तहन कोन बात मे हम अहाँक दिस फिरी? हमरा सब तऽ प्रत्येक आयोजन के मंदिर मे करैत रहैत छी, हमरा सब किछु हद तक दशमांश सेहो दैत रहैत छी, तहन कोन बात मे हम अहाँक दिस मे फिरी? हमरा सब तऽ ई कऽ रहलहुँ हेँ बा एना जे किछु अहाँ बुझियौ तकरो हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ, तहन हमरा सभक किएक घुरि कऽ अयबाक जरूरत अछि आ अहूँ तहन किएक हमरा दिस घुरब? देखियौ मनुख जाति के हृदय केहन कठोर अछि, केहन अजीब तरहक अछि, किएक तऽ अखन धरि ओ सब अपना वास्तविक परिस्थिति के नहि जानैत छलखिन के इसराइली सब। हम तऽ बाजने छलहुँ हेँ कि आजुक युग में कलीसिया में एहन बहुत लोक छथि जे अनुष्ठान कऽ कऽ सत्य से लोकक भटका दैत छथि आ लोक सांसारिक सत्यक बाट बुझि कऽ ओहि दिस चलनाइ आरंभ कऽ दैत छथि। अनुष्ठान लोकक शक्ति के प्राप्त करबाक लेल एकटा साधन भऽ गेल छनि, जे वस्तुतः शक्ति ओहि रीति से प्राप्त मनुक्ख कहियो नहि भऽ सकैछ। मुदा वास्तव में हुनका सभक जिंदगी सँ परमेश्वरक कथा चलि गेल छनि। ओ सब बिनु संवेदने के बिना नैतिकते सँ प्रश्न कऽ रहल छथि। ओ सब किछु छोट मोट अनुष्ठान कऽ कऽ संतुष्ट भऽ जाइत छथि आ ई कऽ कऽ ओ संतोष प्राप्त कऽ लैत छथि। मुदा परमेश्वर चाहैत छथि, ओ बाजि रहल छथि जे घुरि कऽ हमरा लग चलि आउ। अहाँ सब हमरा सँ भटकि कऽ बहुत दूर चलि गेलहुँ हेँ। ओ सब हुनका लग घुरि कऽ अयबाक आह्वान कऽ रहल छथि। अर्थात पिता परमेश्वर बाजि रहल छथि इसराइली सबके कि यौ हमर धियापुता, अहाँ हमरा लग घुरि कऽ चलि आउ। हुनक अर्थ छनि अपना पापक स्वीकार केनाइ। ई बात परमेश्वरक मात्र हुनके लग बाजल जा सकै छै और आन ठाम नहि, जे हुनका लगक लोग पक्का पक्की एहि बातक मानै छथि। पापक मानि कऽ हमरा लग में घुरि कऽ चलि आउ। पिता परमेश्वर चाहैत छथि कि हमरा लोकनि जतेक पाप कऽ रहलहुँ हेँ तकरा स्वीकार करी और परमेश्वरक सान्निध्य में परमेश्वरक लग में आबि कऽ हुनक गुणानुवाद करी। अहाँ देखियौ अविश्वासी हुनक एहि गीतक पूरा नहि कऽ सकैत छथि जे कहैत छथि, प्रभु हम तऽ बाड़ी में घुरि कऽ आबि रहल छी, आ जे अविश्वासी छथि ओ तऽ घुरि कऽ बाड़ियो नहि आबि सकैत छथि, किएक तऽ हुनका लग में बाड़ी छैते नहि। प्रिय पुतक अपन बाड़ी छोड़बाक रहनि जहन ओ घुरि कऽ पुनः बाड़ी में आयल छलाह, किएक तऽ ओ सर्वदा पुत छलाह, मुदा ओ बाड़ी के छोड़ि देने रहैत आ तहन हुनका अपन पाप के स्वीकार करबाक रहनि। ओ पाप स्वीकार कयलथि और अपन मनक बदलबाक लेल प्रभुक लग में गिड़गिड़ौलथि। एतद ओ अपन बाड़ी में घुरि कऽ आबि जाइत छथिन। वास्तविक अर्थ तऽ यैह अछि कि हमरा सब गोटे के अपन प्रभुक लग में घुरि कऽ अयबाक अछि, आ जाबे धरि हमरा नवा नियम में नहि आबि जाइत छी ताबे धरि पाप स्वीकार करबाक अर्थ नहि बुझब। अर्थात एहिठाम एहि बातक एकटा शब्द में बतावल जा सकै छै, ओ अपन मनक बदलू। एकर अर्थ भेल जे दिशा निर्देशन अहाँक भेटल अछि ओहिक दऽ कऽ अहाँक जेबाक अछि, एम्हर उम्हर अपन बाट दऽ कऽ जेबाक नहि अछि। अर्थात अपन अपन डफली और अपन अपन राग नहि तऽ बजेबाक अछि आ नहि गेबाक अछि। एकटा बाट दऽ कऽ चलनाइ, जकर अर्थ होइत अछि गलत बाट दऽ कऽ नहि चलनाइ। तहन अहाँ घुरि कऽ ओहि बाटक ठीक प्रतिकूल में जाय लागैत छी, तहन अहाँ कहैत छी परमेश्वर सँ कि यौ हम कोन बाट में अहाँक दिस में नहि छी। प्रभुक दास कहैत छथि जे हम और हमर पत्नी एक रोज एक ठाम जा रहल छलहुँ हेँ। एकटा बेटी सँ रोड पर जे ठाढ़ भऽ कऽ हम पुछलियनि जे हमरा अमुक स्थान पर जेबाक अछि, कने अहाँ बता सकलहुँ हेँ कि ओ स्थान कतऽ अछि। दीदा अर्थात दिशा निर्देशनक जे हमरा देली हुनका सँ गलती भऽ गेलनि, किएक तऽ हुनका पते नहि रहनि कि वस्तुतः ई स्थान कतऽ अछि। अहाँ जानै छी जे हमरा सभक कयलहुँ हेँ, अर्थात हमरा पुनः जतऽ सँ गेल छलहुँ घुरि कऽ ओहि ठाम आबऽ पड़ल ओहि दिस जाय खातिर, किएक तऽ हमरा जे निर्देशन भेटल छल ओ गलत छल। आ तकरा बाद हमरा सब दोसर दिशाक दिस गेलहुँ हेँ आ पयलहुँ जे ओ बाट सही बाट छल। आ जहन हम घुरि कऽ हुनका दिस देखलियनि तऽ ओ हँसैत छली। कर मतलब यह भेलैक या तऽ जानि बुझि कऽ ओ हमरा सब गोटे के गलत बाट बतौली बा हुनका एहि बातक विषय में अर्थात ओहि बाटक विषय में हुनका जानकारी नहि छलनि। जाहि बातक जानकारी नहि रहैक तकरा ऊपर कोनो तरह जबरदस्ती करबाक जरूरत नहि अछि। वास्तविकता तऽ यह थिक कि विनम्र भऽ कऽ सीखू। आब एहिठाम परमेश्वर अपन लोक सँ घुरि कऽ अयबाक लेल कथा कऽ रहल छथि। रुचिकर बात तऽ यह अछि जे नवा नियम कहैत अछि जे परमेश्वर कहैत छथि तकरा अहाँ मानियौक। अर्थात नवा नियमक पोथी मे बाजल गेल अछि कि जे परमेश्वर अहाँक लेल बाजि रहल छथि तकरा मानियौक आ तकरे संगे चलियौक। आ हुनक धिया पुता छलाह आ तहनो ओ कहैत छथि कि घुरि कऽ आउ। नवा नियमक प्रकाशनक पोथी मे परमेश्वर एहि बातक समाप्त सातों कलीसिया के बाजि रहल छथि और ओहि मे सँ 5 कलीसिया के परमेश्वर कहैत छथि जे घुरि कऽ चलि आउ, अर्थात घुरि आउ। मुदा एकर शाब्दिक अर्थ होइत अछि कि जे अहाँ सब पाप कऽ रहलहुँ हँ तकरा मानियौक आ परमेश्वरक बाट दऽ कऽ चलियौक। ओ सब तऽ हुनका लेल मरि गेल छलाह जे सब हुनक बाट दऽ कऽ नहि जा रहल छलखिन, आर तैं ओ हुनका सभक लेल एहि बातक जनयबाक कोशिश कयलनि। आर जे कलीसिया फिलोडाल्फिया मे छल ओ परमेश्वरक वचनक लऽ कऽ ठाढ़ छली, अर्थात ओ कलीसिया बड़ नीक छली, किएक हुनका पता रहनि कि हम प्रभुक वचनक लऽ कऽ ठाढ़ छी, एतद हमर काज सुचारू रूपे चलत। ओ हुनका कहलनि जे घुरि कऽ चलि आउ, मुदा ओ सभक कहलनि लौदिकियाक कलीसिया रहित, अर्थात लौदिकियाक कलीसिया रहित भऽ गेल छली, अर्थात वचन रहित छली। मुदा हुनक समाद हुनका धियापुताक लेल इएह छलनि जे घुरि कऽ चलि आउ, अर्थात घुरि आउ। हमरा सभक लगमे ई विचार अछि जे सब एहि वचनक घुरि कऽ देखबाक अछि, समस्त गोटे के परमेश्वरक लगमे घुरि कऽ अयबाक अछि। जे घुरि कऽ चलि आउ हुनका सभक की छोड़बाक छलनि? ई हुनका सभक अपन दिशा परिवर्तन करबाक लेल छलनि। हाँ, मुदा घुरि कऽ आउ ई समाज जे नहि बचल छल हुनका देखबाक अछि। ई समाज तऽ एहि बातक लऽ कऽ देखबाक अछि जे अपन बाड़ी के दिस मनुखक समस्या के विषय में कहबाक छनि। बड़का चलि गेल अछि। ई तऽ विश्वासी सब छथि जिनका ई कहबाक अछि जे घुरि आउ, अर्थात घुरि कऽ चलि आउ, अपन पापक मान लिअ। केओ कहै छै जे अहाँक अर्थ की अछि जे नहि बचावल गेल लोक मसीहक लगमे आबैत छथि, कि हुनका पाप स्वीकार नहि करबाक छनि? हमर मित्रवर, जतेक स्वीकारक सम्बन्ध मोह बाजने छथि ओ सबटा वास्तविक विश्वासक ऊपर आधारित अछि। आर एहि सब लोकक विश्वसनीय नाम पौलुसक प्रति में अहाँ देखैत छी। ओहिठाम पौलुसक बड अद्भुत सेवकाई रहनि आर ओ कहैत छथि पहिल थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 9 पद के देखियौ, किएक तऽ ओ अपना हमरा विषय में बताबै छथि जे अहाँक लग में हमर आगमन कोनाक भेल आर अहाँ कोनाक आकार सँ परमेश्वरक दिस फिरलहुँ हैं। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी पहिल थसलोनिकोक पोथी 1 अध्याय के पद 9 में, जाय सँ जीवित आर सत्य के परमेश्वरक सेवा करी, आखिरी प्रभाग में लिखल गेल अछि। कने ध्यान दियौक, जाय सँ जीवित आर सत्य के परमेश्वरक सेवा कऽ सकी बा करी। आ जहन संत पौलुस थसलोनिकोक नगर में गेलाह ओ हुनका सभक आकारक प्रतिपक्ष में शिक्षा देलनि। ई तऽ ओहि ठाम, अर्थात ओहि ठाम एहि कारणे एम्हर उम्हर किछु भऽ गेल छलैक, अर्थात झगड़ा झंझट भऽ गेल छलैक। मुदा ओ एहि बातक विरोध में शिक्षा नहि दैत छलाह कि अहाँ झगड़ा झंझट करू। ओ तऽ एहि तरहक कोनो बातक विरोध में शिक्षा कहियो नहि देलनि कि अहाँ झगड़ा झंझट करू। आर यह कारण अछि जे हम एहि विधाक नहि पकड़ैत छी। खाली ओहि ठाम जतऽ परमेश्वरक वचन एहि बातक पकड़ैत अछि ओते हम ओहि बातक ओहिठाम पकड़ैत छी, किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि हमरा लग घुरि कऽ चलि आउ, एम्हर ओम्हर नहि ताकियौक। तहन परमेश्वर पकड़ैत छथि। हमर समात अछि जहन संत पौलुस कलीसियाक एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि तहन मसीह जे समाज छनि अहाँक एहि बातक करबाक कोशिश केनाइ जरूरी अछि। प्रेरितक काज नामक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 31 पद एहि बातक कहैत अछि। ओ कहलनि कि प्रभु यीशु मसीह पर विश्वास करू तऽ अहाँ और अहाँक घराना उद्धार पायत। प्रेरितक पोथी 16 अध्याय तकर 31 पद। ओ एहिठाम मसीह यीशु के सन्मुख में आनैत छथि, हुनक शिक्षा दैत छथि आ जँ अहाँ विश्वास करब तऽ अहाँ और अहाँक घराना उद्धार पायत। अहाँ तऽ किछु ने किछु छोड़बाक अछि, अर्थात अहाँक तऽ किछु ने किछु छोड़ैये पड़त। हमर मित्रवर, अहाँक सन्मुख में ई ने उड़ेल अछि। घुरि आउ, ई नहि बाजि सकलहुँ हेँ जे घुरि जाउ। आ जहन हम वेदी पर एकटा छोट नेन्हाक रूप में गेल छलहुँ हेँ, केओ हमरा नहि पूछने छलाह, हम तऽ बस कानल छलहुँ हेँ आ कानैत छलहुँ हेँ, और यह तऽ सब किछु छल, किएक तऽ ओ नेन्हा हमरा बाद में छलाह जे कानैत रहैत। एहि बातक गवाही एहिठाम प्रभुक एकटा महान दास अपन जिंदगी में दऽ रहल छथि, अर्थात अपन जिंदगी के गवाही में बातक लिखने छथि। हुनका में दक्षिणी में जे नीक लोग छलाह आर जे ओहिठाम कानैत छली, ओ काननाइ आरंभ कऽ देने छली। एक आदमी बीच में कूद के बजलाह, हम तऽ एहि तरह प्रार्थना करब, हम नहि बुझिए जे ओ की कहैत छलाह, मुदा अब जे किछु हम तऽ ओहिठाम नहि कहने छलहुँ हेँ, किएक तऽ केओ हमरा लेल हमरा सन्मुख में मसीह के उपस्थिति नहि कयलथि। हम तऽ घुरि कऽ आबि के, अर्थात हम तऽ घुरि कऽ आबबाक लेल तैयार छलहुँ हेँ, किएक तऽ हम तऽ सर्वोत्तम नेना एहि दहिना में नहि छलहुँ हेँ। एना तऽ हम मैं, अर्थात एना तऽ हमर मैं यह सोचैत छली, हम अपन पापक लेल एहि बातक काटि सकलहुँ हेँ, मुदा हमरा तऽ मसीह यीशु के दरकार छल, हुनक जरूरत छल। आर जहन हम मसीह के दिस घुरे छी, अहाँ एहि बातक बुझि लिअ कि अहाँक सबटा पाप प्रभु यीशु मसीह अहाँक जिंदगी सँ हरि नेने छथि। एना तऽ बहुते परमेश्वरक धियापुता ओहि प्रिय पुतक जकाँ छथि, ओ ओहि दूर देश में जाकऽ और ई विचार कऽ के देखैत छथि, तहन ओ घुरि कऽ अपन पिताक लग में आबैत छथि। एहि बातक दृष्टांत हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिल में देखैत छी। अर्थात ओ अपन पापक मानि कऽ बाड़ी में घुरि कऽ अयलाह और हुनका तऽ घुरि कऽ अयबाक रहनि। एहन बहुते विश्वासी छथि जिनका घुरि कऽ अयबाक जरूरत अछि। एहिठाम परमेश्वर नहि बचावल गेल लोकक विषय में नहि बाजि रहल छथि, ओ तऽ अहाँ सँ गप कऽ रहल छथि आर ओ कहैत छथि कि अहाँ घर घुरि कऽ चलि आउ। अहाँ ओहि उदारवादी कलीसिया के किछु बातक दिस ध्यान नहि दियौक, किएक तऽ ओ कहत कि एहि बात सँ कोनो प्रयोजन परमेश्वर सँ नहि अछि। अहाँ व्यभिचार कऽ कऽ कोना कऽ स्वयं के पवित्र कऽ कऽ परमेश्वर के लग में आनबैक, जाबे धरि अहाँ स्वयं के मसीह के शोणित सँ नहि नहा कऽ शुद्ध करबैक। परमेश्वर कहैत छथि कि घुरि कऽ बाड़ी पर चलि आउ। ध्यान दियौक, परमेश्वर बाजि रहल छथि कि घुरि कऽ बाड़ी पर चलि आउ, घुरि आउ। आर ई समाद समस्त विश्वासी के लेल अछि, आर यह समाद हुनका सभक लेल रहनि जे सब इसराइल में छलाह, जे सब हुनक धियापुता छलथि, ओ आबे वाला छलाह। हमरा लग घुरि कऽ चलि आउ आर हम अहाँक लग में घुरि कऽ चलि जायब। आ जहन प्रिय पूत घुरि कऽ अपन बाड़ी पर अयलाह, अब रोनाय पिटनाय नहि छल, मुदा हुनका लेल काननाय पिटनाय तऽ दूर देश गेनाय। अहाँ जँ ई सोचैत छी जे ओ सुखी छलाह तऽ अहाँ गलत छी, किएक तऽ कोनो विश्वासी अपन प्रभुक बिना कहियो सुखी वा आनंदित नहि भऽ सकैत छथि। कोनो पूत अपन पिता के बिनु आनंदित नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ पूत के सर्वदा पिताक जरूरत रहैत छनि। ओहि अवस्था में, जाय अवस्था में ओ स्वयं के तैयारी में बुझैत छथि वा तैयारी के अवस्था में रहैत छथि। अर्थात अहाँक तैयार होयबाक अवस्था में छी, हमरो सब तैयारी के अवस्था में छी, सब गोटेक तैयार रहबाक अछि। स्वयं के सुखी बनेबाक के यह एकटा मात्र कुंजी अछि, किएक तऽ विश्वासीक तऽ ओहि सब स्थान सँ बाहर अयबाक छनि। मुदा मलाकीक युगक लोक एहि बातक मानबाक लेल तैयारी नहि छलाह जे हुनका घुरि कऽ अयबाक छनि और अपन पाप के स्वीकार करबाक छनि। ओ तऽ एहन देखौआ कहैत छथि जे ओ कतऽ नहि गेलाह वा कतऽ ओ नहि गेल छथि। ओ कहैत छथि, मंदिर तऽ हम बराबरे जाइत रहै छी, हमरा सब तऽ अनुष्ठान बराबरे कऽ रहल छी, तहन अहाँ घुरि कऽ आबै सँ की बुझैत छियनि? अहाँ की बुझैत छी कि परमेश्वर किएक बाजि रहल छथि कि अहाँ घुरि कऽ चलि आउ? अहाँक लग में घुरि कऽ अयबाक विषय में अहाँ एहि बातक की तर्क दैत छी? अहाँ तऽ कतौ नहि गेलहुँ हेँ, मुदा परमेश्वर कहैत छथि कि अहाँक लग में चलि आउ, अर्थात अहाँ हमरा लग में चलि आउ। अहाँ एहि विधि विधानक मानैत छी और कहैत छी, मुदा अहाँक हृदय हमरा सँ बहुत दूर अछि। हमरा सबके तऽ हुनका लग में घुरि कऽ अयबाक अछि। ई बात बेर बेर एहि द्वारा बाजि रहलहुँ हेँ किएक तऽ परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक दिस इशारा कऽ रहल छथि कि जाहि युग में अहाँ वा हम रहैत छी, एहि युग में बहुते रूढ़िवादी कलीसिया सब सेहो अछि जे अपन अपन डफली, अपन अपन राग अलाप रहल छथि, गाबि रहल छथि, बजा रहल छथि, आर ओ सब ई सोचैत छथि कि वह नीक छथि, किएक तऽ हुनका अन्दर मे एहि तरहक प्रेरणा पिता परमेश्वर देलनि आर हुनका सभक लग मे परमेश्वरक वचनक स्थान दोसर भऽ जाइत छनि। ई बात उचित नहि, ई बात ठीक नहि। अहाँ किछु शब्दक जाल मे फँसि सकैत छी। हमरा लोकनि बहुत बेर शब्द जाल मे फँसि कऽ परमेश्वरक दिस सँ अलग भऽ जाइत छी आ जे किछु अनुष्ठान करैत छी ओहि सँ संतोख भऽ कऽ स्वयं के विश्वासी बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी, जे कदाचित उचित नहि अछि। अहाँ केतबो विद्वान किएक नहि छी, मुदा प्रभुक नजरि मे अहाँ भऽ सके वा हम भऽ सकी विद्वान नहि रही। प्रभुक दास कहैत छथि कि हम तऽ एकटा कलिसिया के विषय मे सुनलहुँ हें जे ओहिठाम सबके पाप स्वीकार करबाक रहनि। एहिमे कलिसिया के पुरोहित सेहो शामिल छलाह, किएक तऽ एहि तरहक बातक आवश्यकता अछि। जँ अहाँ पाप कयलहुँ हें तऽ अहाँ परमेश्वरक सन्मुख मे जा कऽ घुटना टेक कऽ अपन पाप के स्वीकार करियौक। आ जहन लोक एहि तरह बातक मानैत छथि, विश्वास करू, तहन ओ परमेश्वर एहिठाम दरवाजा के खोलि कऽ राखैत छथि। किएक तऽ किछु लोक सोचैत छथि जे सब किछु नीके भऽ रहल अछि, अर्थात सर्वदा सब किछु नीके रहतैक। हम नहि सोचै छी जे मलाकी के बात छलनि, ई तऽ परमेश्वरक बात रहनि। किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि हुनक धियापुता सुखदायक झरनाक नजीक मे रहि के, जाहि सँ प्रभु के निर्मल जलक सुगंध आ हुनका लग मे आबनि और परमेश्वरक निर्मल जल, पवित्र जल पी के ओ सदा के लेल प्यासल नहि रहैत। एहिठाम मलाकी सभक बता रहल छथि आर सबके ई बता रहल छथिन कि अहाँ घुरि कऽ चलि आउ। आर हमरा सभक एहि तरह कथा करबाक चाही कि यौ हमर भाई सब, घुरि कऽ परमेश्वरक लग मे चलि आउ। हे धिया पुता सब, परमेश्वरक लग मे घुरि कऽ चलि आउ। एतद एहिठाम प्रभुक महान दास अपन एकटा बीमारी के विषय मे कहै छथि। ओ कहै छथिन कि हमर कैंसर बड खराब अवस्था मे आबि गेल छल, मुदा ओ हमर इलाज करऽवला डॉक्टर हमरा से कहलनि कि अहाँ बहुत बेसी घबरा रहल छी, अहाँ घबराउ नहि, किएक तऽ प्रभु अहाँक संगे छथि। हुनक ई बात सुनि कऽ हमरा बड़ संतोष भेल कि आजुक युग के महानतम जे चिकित्सक छैक, अर्थात आजू के युग के जे महानतम शिक्षक छथि, हुनका मन मे सेहो परमेश्वरक प्रति अथाह श्रद्धा छनि। मुदा हम हुनका सँ बड़ प्रेम सँ कहलियनि, तहन किएक अहाँ एहि सत्यक नहि स्वीकार करैत छी? किएक नहि तहन अहाँ परमेश्वर के मानै छी? खाली मुखे सँ किएक कहैत छी कि परमेश्वर सब किछु छथि? हमरा संतोष दिलेबाक लेल हुनका मुख सँ एहि तरहक बात निकलल छलनि, किएक तऽ अहाँ संतोष मे रहू आ परमेश्वर अहाँक संतोष देबऽ जा रहल छथि। सातम बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी, ओहि रूप मे आबि गेल छी जकर चिन्हक विषय मे एहिठाम बताओल गेल अछि। और लोक सब घुरि कऽ परमेश्वरक लग मे औताह, जे सब प्रभु मे आनंद उठाबऽ वाला के विषय मे गप करैत छथिन। और मुदा ओ सब आठम बेर एकटा चिट्ठी धियापुताक जकाँ हुनका कथा कऽ रहल छलनि, हुनका लिखैत छलनि, जे हुनका सबके कहलनि कि अहाँ सब अपन अपन पाप के स्वीकार करू और भावात्मक भऽ कऽ नहि, मुदा परमेश्वरक लग मे निरापद भऽ कऽ आउ, किएक तऽ परमेश्वर जतेक लोक पवित्र आ निरापद छथि हुनके ओ स्वीकार करथिन। जँ अहाँ हृदय मे किछु राखि कऽ हुनका लग मे आयब तहन ओ अहाँके स्वीकार नहि करतैथ, किएक तऽ अहाँके हृदय मे परमेश्वरक प्रति जे प्रेम जागल अछि ओ क्षणिक अछि। मलाकीक पोथी 3 अध्याय के 8 पद मे एहि बातक बताओल गेल अछि कि मनुख परमेश्वरक धोखा दऽ सकैत अछि। कने ध्यान दियौक कि मनुख परमेश्वरक धोखा दऽ सकैत अछि, मुदा देखियौक अहाँ हमरा धोखा दैत छी। एहिके बादो पूछैत छी जे हम कोन बात मे अहाँके लूटलहुँ हेँ? दशमांश और उठेबाक भेंट मे। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि पिता परमेश्वर पूछि रहल छथि, अर्थात प्रभुक दास पूछि रहल छथि प्रथम कि मनुख परमेश्वर के धोखा दऽ सकैछ? पवित्र वचन स्पष्ट कहैत अछि कि मनुख परमेश्वरक धोखा दऽ सकैत छथि। परमेश्वर बाजि रहल छथि कि चोरी करनाइ बंद करू, अहाँ तऽ परमेश्वरक लूट रहलहुँ हेँ। तहन कलिसियाक लोक बजताह, हम कोना कऽ हुनका लूट रहल छियनि? उत्साहित भऽ कऽ कि अहाँ दशमांश अपन दऽ रहल छी, जाहि बातक देबाक आवश्यकता अछि, जाहि बातक देबाक आज्ञा अछि, जाहि बातक करबाक आज्ञा अछि, कि अहाँ उत्साहित भऽ कऽ कलिसिया मे दशमांश आनैत छी, अर्थात अपन कमाई के दशम हिस्सा। अहाँ दशमांश और उठेबाक विषय में हमरा लूट रहलहुँ हैं। पिता परमेश्वर बड़ स्पष्टता के साथ अपन पवित्र वचन में एहि बात का कलिसिया सँ गप कऽ रहल छथि, हुनकासँ बाजि रहल छथि। अहाँ नहि बुझब जे परमेश्वर अहींक जकाँ छथि, अर्थात ओ अहाँसँ वसूली नहि कऽ सकैत छथि। हमर मित्रवर, हमरा लोकनि जनै छी कि सबटा बातक एहि ठाम देखबाक अछि जे खाली दशमांशे टा नहि, मुदा परमेश्वरक अर्थ सब बात मे अहाँके एहिठाम देखबाक अछि। पवित्र शास्त्र बड नीक सँ पढ़ब, तहन एहि बातक अहाँ खोजबीन करब, तहने अहाँ बुझि सकलहुँ हैं कि दशमांश इजरायली के देनाइ कतेक जरूरी छलैक। हमरो सब यह काज करैत छी, हमरो सब दशमांश दै मे पाछाँ रहैत छी आ नहि दऽ रहल छी। हम आब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा चाहैत छी, किएक तऽ घड़ी कहिए जाउं। विदा लिअ। प्रभु यीशु मसीह नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।